की कहूँ, आइ काल्हि जे के जे कनिया होइ छै से एक रत्ती सोचै नहि छै। सुति कऽ अखन तक नहि उठलै हन। आब करियै की, सब काम हमरे करऽ पड़ै छै। लोक जे कहै छै खिस्सामे, सएह पढ़ि हमरा भेल है। है चुम्मा चाटी करै छै, चुम्मा चाटी। खाय लए देबो हम या चुम्मा चाटी करै लागै। ओने नहि रहै होइ छै। जाउ, कुटियो आरके अथी कहिए देलियै, गोबर उठाइए देलियै। से नहि तऽ देखियै अङ्गना जाकऽ की कहै छी। बड़ मोन तंग तबाह भऽ जाइ है। बाप रे बाप, बहुते लेट भऽ गेलै आइ। फोनसँ बतिया लगलियै आ लेट पहुँचलियै, कोनो काम नहि केलियै। आइ फेर बुढ़वा एतै तऽ हमरा बात कहतै। से तऽ हाल हाल कामे कऽ लै छी, जल्दी जल्दी कऽ लै छी तऽ बड्ड बात कहतै। फेर कहतै कि जे बुढ़वा कतऽ लागल रहै, खाय लए नाश्ता बनाबैमे देरी भऽ गेल। आह, देखियै जा, कनिया उठलियै? हाँ, उठलियै। अरे बाले बाल, खाय आर ला बनेलियै कि नहि? नहि, हैया झाड़ू लगबै छी। आहि रे बाल, झाड़ुए अखन लगबै छियै तऽ खाय लए कखन बनेबै? हाँ तऽ बना देबनि, जाथिन ने ई खेत अपन हम लोक। हम खेत जाइयै? हाँ। अच्छा, ठीके छै, ठीके छै। हम आबै छी तऽ खेत। हम खेत लऽ कऽ अयबनि खाना। अच्छा, खाय लए लऽ कऽ अयबै? हँ। अच्छा, ठीके छै। ठीक छै, जा। अरे बाल रे बाल, की करियै? आब बुढ़बा गेल, खाना की बनेबै? फोनसँ बतिया लै छी। हेलो, हँ बौआ, अहाँ कतऽ छियै यौ? ओ घर पर छियै? अच्छा अच्छा, ठीक छै, हम आबै छी कनि। ठीक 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 छै, राखू। नामी आह, ठीक छै, चलू। बौआ यौ। हाँ हाँ भौजी, हाँ, कहियौ। एतै। आबि गेलियै? हाँ। अच्छा, आउ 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 आउ, एतै बैठू। छियै। कथी करै छलियै? की करियै, एखन पढ़िते छलियै रहए, अहाँ फोन कऽ देलियै तऽ कनि ओ। सरियाबऽ आर लगलै बिछौनाके। अच्छा। हूँ। कहियौ, तब खेलियै? हँ, एखन चाहिए नाश्ता आर भेलै हन। ओ हम तऽ बनेबो नहि केली। किया? बुढ़बा के खेत भेज देलियै आ की कहै छै, हम झाड़ू मारिते रहियै तऽ फेर अहाँके फोन केलहुँ। ओ। तऽ अहाँ नहि एलियै तऽ हमही आबि गेलहुँ। नहि नहि, भले चलि एलहुँ। हमहूँ अहीँके इंतजार करै छलियै रहए। हाय। ठीक ठाक छियै ने? हूँ। आँय? हँ। तब आओर सब कहियौ। आओर सब ठीक छै। तऽ बियाह नहि केलियै यौ? अहाँ छिधी छियै तऽ हम बियाह कऽ की करबै? धूर, हम तऽ छियै, हमरा बियाह भऽ गेलै अहाँके भैया के। अहाँ बियाह, हम कहियै लगन मे बियाह आर करबै, भोज आर जागतै। नहि, बियाह तऽ कऽ लेतियै रहए। माइयो बाबू कहलखिन कि जे नहि, जैसे बियाह करवा देबै। कहिने जरूरी। लेकिन हम अहीं दुआरे जे छै सबके टारि देलियै, कहलियै धौ, की बियाह करबै। धूर, अहाँ तऽ छी ने मजाके वाला बात हरदम करैत रहै। हम ठीके कहै छी। हँ, तऽ हम इएह कहै छलहुँ जे हमर बहिन कुमार छै। भौजी। हँ। एक नंबर हते। अहाँ हमरा ओकरा से जोगाड़ लगा दियौ। हाँ। हाँ। मगर हमरा नहि बुझाइए हमर। हे भौजी, पैर पकड़ै छी। हे, हे, हे। सच्चे कहै छी। हाँ हाँ, हम समझै छी। मतलब अहाँ तऽ दान दहेज बहुत लगे। कुछो नहि लेबै भौजी। हाँ। मगर हमर बहिन। अहाँ हमरा जोगाड़ लगा दियौ ओकरा से। अच्छा। हाँ। ओ। की बुझलियै? हाँ, हम कुछो नहि लेबै। सच्चे कहै छी। हाँ, अहाँ हमरा जोगाड़ लगाउ। तऽ सिर्फ हम लड़की दम से बदल अहाँ कुछो देबै तऽ चलतै। मगर हमर बहिन अहाँके पसंद ये नहि। छोटकी भौजी, हाँ, ये। लगबू जोगार जे आबू नहि रहबै। हमहूँ कुमार। नहीं जाने हमरा ई की भऽ गेलै ये। ये भौजी। की यौ? अहाँ बहिन सँ हमरा लव भऽ गेलै ये। अच्छा अच्छा अच्छा। अहाँ बहिन सँ अरे, हमरा सुनू, लव सुनू। भऽ गेलै। हाँ, सुनू सुनू। अच्छा, ठीक छै, हम लगा देब जोगाड़। अहाँ जल्दी लगा दियौ। तऽ हम इएह महीना के लगन में बियाह कऽ लेबै। हम इएह महीना में अहाँ अहाँके शादी अच्छा ठीक छै ठीक छै ठीक छै ठीक छै हम यहाँ जे छै से हाँ। जल्दी अथी करो हाँ हमहूँ मम्मी पास बात करै छियै हाँ। आ चट सिन चट मंगनी आ पट बड़ बियाह भऽ बियाह जेतै। भेल। हाँ, सुन, हाँ। हम जाइ छी कोई देख लेतै तऽ की अच्छा ठीक छै ठीक छै जाओ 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 गलत जाओ। सोचतै ठीक हाँ हाँ हम ठीक छै जाइ ठीक छै ठीक छै ठीक ठीक छै चाह के आब आरामसँ बियाह करबै पढ़ाइ लिखाइके झंझट खतम बियाह करबै आ ऐश करबै ना। हो भैया हो हो चको भैया की भेलै हो हाँ हो तोरे कहै छियौ की भेलै बाप रे बाप तोहर बेर अधिक जे छै हाँ पुतहु हमरा छौरा संगे लबर सबर करै छ हैं पूछो मत आ कखन ई देखलो नीक तू? बात नहि होइ छ तू देखलो हो तखन हम देख कऽ तो तोरा कहै लए अलियौ हम आय हाँ हौ हिंचो तू ठीक कहै छो हमरा हाँ कहलखिन जाति ने खेत आ ई तऽ घुसकी पेटिया में लभर चभर लभर चभर लभर चभर करैत रहै छै हूँ हौ भैया हौ हमहूँ तऽ गेलियै काम कऽ कऽ हाँ देखै छियै अंगना में अंगना गेलियै हन तऽ मुँह पर से एना कऽ देखलियै हन हाँ। अरे बुढ़चोदी भाई छौरा रू लफड़ चफड़ कऽ रहल छल हैं तऽ हमरा बाप रे छौरा के बाप। बर्बाद कऽ देलक हन। आ पढ़ता की हैं तोरा छौरा के बर्बाद करके कि हमरा कऽ देलक बेटा के बर्बाद की आँय? बर्बाद कऽ देलक हो आब जेबै घर पर तब ने कहबै ओकरा होइ छै कि सुन ने बाल फोन आर आनने छो हो आँय फोन आनने छो हाँ फोन छै हे ओतऽ रखने छै ओलती कतबै में फोन छै रखल होता नहीं तो फोन ले हम ही दै छौ धराबा धराबा आ एकरा होइ छै कि बाल रे बाल नाक टिक कटा देलक नाक टिक कटा देलक धाराबा तू तू खाली धाराबा छौड़ा के कहै छै अखनी हम बाले बाल हमरा जखन मोन होइए धैल का लाबा करा होइ छै कि हाँ घंटी बजै छौ चलो चलो बतियाते चलो कुदारी से चलो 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 अरे बाल रे बाल आ छौड़ा देखै छौ डरे नहि उठबै छै आँय अरे बाल हेलो हाँ आ बौआ की भेलो बाबू हौ तू जल्दी आ तू जल्दी आ पहिले तू जल्दी आ की भेलै से नहि तू जल्दी आ धौ कर आ तू तू आइ ट्रेन पकड़ की भेलै से नहि तू ट्रेन पकड़ आइ आइ तू जल्दी आ बाल है बाल आ मान के चलो हम दिल्ली में छियै ट्रेन पकड़ के भाई तऽ टाइमे ने लगतै तऽ उ बात बुझलियै तोरा चारे दिन भलो हन गेला लेकिन तू जल्दी आ यहाँ की बीत रहल छै घर में तोरा कुछ पता छौ आँय बाल हे बाल घर में की बीत रहल छै हमरा कहल कहू जाय लए हेबे खेत हाँ हँ आ ओतऽ की करै छलौ उ हमरे भैयारी के बेटा जे छौ हाँ ई ई छौड़ा तकरा संगे हाँ तू जल्दी जा तू जल्दी आ गाड़ी पकड़ हम कुछो नहीं बुझबो की भेलो की से कहने तू जल्दी आ तू ओहि सबके छोड़ आ तू जल्दी गाँव आ तब कहबो तोरा राम कहानी बड़ी लंबा कहानी छै रे बौआ अच्छा ठीक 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 छै अच्छा। मोबाइल हो हम यहाँ गाड़ी के टिकट कटबै छियै अच्छा ठीक छै आब बाले बाल